जी प्रणाम। आबि गेलहुँ फेरसँ चौकीबाजी करऽ। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकीपरसँ आइ 13म चौकीबाजी अछि। आइ जनवरीके 21 तारीख सन् 2021 माघ 8 गते 77 साल बृहस्पति दिन हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी। अहाँ सब सुनब तऽ शुक्र रहतै। बीचमे एकटा अभिव्यक्ति एहि चैनल पर नेपाली भाषामे करऽ पड़ल रहे। प्रजातांत्रिक मूल्य आ मान्यताके प्रश्न जखन आबै छै तऽ ओकरा जोड़ऽ पड़ै छै स्थानिक आ विश्वव्यापीके एक साथ। प्रजातंत्र, पर्यावरण ईसब विश्वव्यापी मानवाधिकारसँ जोड़ल विषय भऽ गेल छै। एहि मुद्दापर सब बाजऽ लेल सब ठामके लेल स्वतंत्र छै। नेपालमे अखन किछु ओना दुनिया भरिमे बहुतो ठाम नेपालमे जेना प्रजातांत्रिक व्यवस्था पर संकटके परिस्थिति उत्पन्न भेल होइ से देख कऽ हमरा लागल जे हमरो काज बनैए जे एकटा अपील हम नेपाली भाषामे जारी करी। तैँ हम नेपाली भाषामे किछु अपन अभिव्यक्ति देलहुँ। आब ओकरा लेल अलग चैनल बनाबी से तऽ ठीक नहि भेलै, तऽ ताहि हेतु एहि चैनलके प्रयोग कऽ कऽ तऽ ओकरा हम चौकीबाजी श्रृङ्खलामे नहि गनलियै, तैँ हम एकरा 13म कहि रहल छी। ओ विशेष बुझू। तहिना कहियो बुझायत हमरा जे कोनो हिन्दी भाषामे करऽके जरूरी छै, अथवा हमरा लागत जे नहि अखन हमरा बाजऽके अंग्रेजियोमे, तऽ से सब ओकरा एहि श्रृङ्खलामे नहि मानिकऽ ओकरा थप अलगसँ ओकरा देखबै। तऽ ई 13मे श्रृङ्खला अइ। नेपाली राजनीति निरन्तर स्खलनमे जा रहल अइ। सत्ताधारी दलमे नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा, नेपालीमे हमसब नेकपा दोहरो कहै छियै जकरा, नेपालके जे नेपाली मैथिल छी से सब तऽ जानबे करैत हेबै, ओहि पारके मैथिल सबके शायद किछु जानकारी नहि हेतनि। ओ पार्टी फूटके संघार पर छै। प्रधानमंत्री जी सब अधिकार अपने लऽ लेने छथिन। चुनावके सम्भावना नहि बुझा रहल छै, तऽ चुनावके घोषणा कऽ देने छथिन। तऽ स्थिति किछु तरल छै। ओना भारतोके स्थिति तऽ की कहबै, भारतोके भगवा राजनीति जकरा कहै छै, जे भारतोके राजनीतिके बारेमे किछु हमर मित्र सबसँ गप होइत रहैए, कहै छथिन जे भारतके स्वतंत्रताके बाद एतेक खराब भारतके अन्तर्राष्ट्रीय छवि कहियो नहि रहल छलैए। एहिमे एकटा बात बुझनाइ जरूरी छै जे सरकार आ राज्यमे फरक छुटियनाइ बहुत महत्वपूर्ण होइ छै। भारतीय जनताके, भारतीय व्यक्ति सबके छविके बात हम अखन नहि कऽ रहल छी। जे छविके बात हम कऽ रहल छी से भारतके सरकारके, हिन्दुत्ववादी सरकारके एकर एकटा एहन छवि बनि गेल छै जे हिन्दुत्वके राजनीतिके लेल समग्र भारतीय जनताके हितके नीचा जेना खसा देने होइ। ताहिके चलते भारतके अर्थतंत्र ध्वस्त भऽ रहल छै। समाजमे जे सामञ्जस्य छलै एकटा मुश्किल, बड़ा मुश्किलसँ स्थापना होबऽके क्रममे भऽ नहि गेल, ताहिपर कनि दिक्कत बुझा रहल छै। तऽ से सब छै। अमेरिकाके बात, ओहिठामके अमेरिकाके ट्रम्पासुर किछु लोक कहै छलखिन हँ। ओना असुरे कहनाइ ओतेक उचित नहि, असुर तऽ एकटा आर्य सबके निकालल शब्द छै जकर भाषा ओ लोक ओ सब नहि बुझथिन, से कहलखिन जे सुरमे नहि बजै तऽ असुर अइ, लेकिन असुरके जोड़ि देल गेल छै एकटा जे राक्षस जकाँ, तऽ ताहि किसिमसँ ट्रम्पासुर नामाकरण कयल गेल छलै। आ सच्चे ट्रम्प महोदय सुरमे नहि बजै छलखिन, ओ कखन की बजै छलखिन हँ तकर कोनो ठेकान नहि रहै छलैए, तऽ ओ ट्रम्पासुरके विदाई भेलैए। आ ओहन ट्रम्पासुर सब ब्राजीलमे बोल्सोनेरो, फिलीपींसमे दुतेर्ते, टर्कीमे इर्दोगान, भारतमे जे छथिन से नामो लेनाइ आब की लिअ, नेपालमे हमरे सबके ओली जी भेलखिन, सब विभिन्न अवतार सब जे अपन इच्छाके अपन प्राथमिकताके देशके प्राथमिकतासँ जोड़ि देनाइ आ अपन अहमके लेल शासन चलेनाइ जे छै हटतै तऽ जरूर, लेकिन किछु दिन लिखल छै जे मानव जातिके भोगऽके से भोगऽ पड़तै। तऽ से बात रहल। आ भारतसँ नेपाल, बांग्लादेश, भूटान, मॉरिशस, श्रीलंका सबके जे कोविड 19 के टीका भेट रहल छै तकर लेल भारतीय जनताके प्रति कृतज्ञता, सरकारके प्राथमिकता जे रहल होइ, सरकारके प्राथमिकता रहितै तऽ खाली नेपालेके भेटतै जे हिन्दू बाहुल्य राज्य, लेकिन से नहि छै। बुद्ध धर्मके बाहुल्य श्रीलंका, बुद्ध धर्मके बाहुल्य भूटान, इस्लामके बाहुल्य बांग्लादेश, इस्लामके बाहुल्य मॉरिशस सबके भेट रहल छै। तऽ भारतीय जनता भारतीयताके भावना जे छै तकरा प्रति भारतके पड़ोसी सब राष्ट्र सबके कृतज्ञ होबक चाही। हमसब नेपाली सब कृतज्ञ छी। राजनीतिक रूपमे, कूटनीतिक रूपमे, समझदारी असमझदारी जे होइ, जनता जनता बीचके सम्बन्धके जे छै से एहन सहयोग मजबूत बनबै छै, खास कऽ कऽ एहन महाव्याधिके समयमे। आ जहन भारतके बात करी, ओहि पारके लोकके बात करी तऽ गणतंत्र दिवस जनवरी 26 के पड़त। ओहि पारके मैथिल सबके समक सब भारतीय सबके गणतंत्र दिवस के बहुत बहुत बधाई। आ बधाइए टा नहि, शुभकामना सेहो। गणतंत्र के रूप तऽ अहिए, मुदा गणतंत्र के आत्मा जे स्थिरसँ जेना कमजोर होइत होइ से पुनर्जीवित होय तकर शुभकामना। भारत एकटा बड़का सन 1947 के बाद संसारेमे कहियो नहि भेल प्रयोग छलै, राजनीतिके प्रयोग सहशासनके लेल एकटा मजबूत संघीय सरकार जकर प्रजातांत्रिक तरीकासँ सबकिछु ओकर काज होबऽके जे संस्थागत भऽ रहल छलै से एकटा प्रयोग छलै। स्वशासनके लेल संघीयता जे सबके लगै, एकटा कहियो नहि इतिहासमे रहल एकटा एहन देश बनलैए सन 1947 के बाद, ताहिमे सबके लगै जे हमर शासन अइ, तकरा लेल संघीयताके सुनिश्चितता जेकि बादमे आओर मजबूत होइत गेल भाषा आधारित राज्य बनलाके बाद। सुशासन के खातिर विकेंद्रीकरण, पंचायती राज जकरा कहल गेलै, जाहिसँ कि जनता के नजदीक में, नागरिक के सबसे नजदीक में जँ शासन रहतै तऽ ओ सहभागी होबऽ पेतै, सुशासन के सुनिश्चितता हेतै। समानता के लेल समावेशिता जे कहल जाइ छै जे जतेक भाग अइ ओहिसँ बेसी नहि चाही, लेकिन कममे सन्तोष नहि अइ, लोहिया जीके नारा जे रहै। ओना अंग्रेजके गेलाके बादसँ भारतमे भऽ गेलै जे नहि सब हमसब भारतीय छी, तऽ जातीय आधारपर जनगणना बन्द भऽ गेलै। अन्तिम जातीय आधारपर जनगणना शायद सन 1931 के ओकरे अनुपातके लऽ कऽ अखनो भारतमे चर्चा होइ छै। सन 2011 मे भेल रहै, कोनो कारणसँ ओकर आँकड़ा सार्वजनिक नहि कयल गेलै। तऽ से एकटा समानताके लेल समावेशिता आ सम्मानके लेल सांसारिकता, सेक्युलरिज्म, जकरा धर्मनिरपेक्षता नामाकरण कयल गेल छै। तऽ भारतके धर्मनिरपेक्षता ई नहि छै जे धर्म के राज्य के पूरा पूरा अलग कऽ दी, ई छै जे सर्व धर्म समभाव जे महात्मा गांधी के रहै, जे सब धर्म के एक हिसाबसँ देखऽ के, से एकटा संसारेमे कहीं कतहु नहि भेल ई प्रयोग रहै। तऽ प्रयोग जखने करबै तऽ कखनो सफल होइ छै, कखनो असफल होइ छै, लेकिन ई प्रयोग यदि सफल हेतै तऽ लोकतंत्रके राजनीति शास्त्रमे एकटा बड़का सफलता हेतै। कहल जाइ छै जे तत्कालीन सोवियत संघ जहन विघटनके संहार पर पहुँचऽ लागल रहै तऽ मार्गरेट थैचर कहने रहथिन जे जाकऽ भारतके जे प्रयोग छै से जाकऽ देखी जे ओतेक बेसी विविधतामे संघीयताके साथ विकेन्द्रीकरणके साथ एकटा मजबूत केन्द्रो केना काज कऽ रहल छै। भारतसँ सीखऽके तऽ अखनो हिचक होइ छै ने, जे सफल राज्य रहै छै तकरासँ सीखल आ सब हरान, आ धर्मर धर्मर होइत राज्य रहै छै ओकरासँ सीखऽमे लोकके कनि संकोच होइ छै। तऽ तत्कालीन सोवियत संघके जे नेतृत्व वर्ग हुनका सबके संकोच भेलनि, तऽ संकोचके एकटा असर की भेलै जे ओहि संकोचके चलते सोवियत संघ एक नहि रहलै। तऽ अखन जे धर्मनिरपेक्षता पर, सांसारिकता पर, सेक्युलरिज्म पर जे भारतमे एकटा कठिन परिस्थिति उत्पन्न भेलै तकरा बारेमे भारतीय मित्र सबके पुनर्विचार करऽके जे प्रयोग असफल नहि होइ, बहुत बेसी अधिकार जे छै से संघीय सरकारमे पुनर्केन्द्रीकरण नहि होइ, स्वशासनके लेल संघीयता जे छै से कमजोर नहि होइ, संघीयता मजबूत भेलाके कारणसँ पाकिस्तानके गति तऽ नहि देखऽ पड़लै ने भारतके। ओतेक बड़का आन्दोलन तत्कालीन तमिलनाडुमे, तकर बाद खलिस्तानके आन्दोलन, कश्मीरके आन्दोलन, उत्तर पूर्वी राज्यके आन्दोलन, सबके समाधान खोजल गेल छै संघीयतामे। तऽ संघीयताके सबसँ बड़का एकटा कनाडासँ फरक, अमेरिकासँ फरक किसिमके एकटा प्रयोग छै। ई प्रयोग नहि टूटै तकरो लेल ई 26 जनवरीके भारतीय मित्र सबके शुभकामना। आ संसारमे संसारके आँखि भारत पर रहै छै एहिके बारेमे। आ जहन गणतंत्र दिवसके बात आयल तऽ ओहि पारक मिथिलासँ एकटा उत्साहवर्धक खबरि सेहो पढ़ऽ ला भेटल छल काल्हि खन, हँ काल्हि शायद। फ्लाइट लेफ्टिनेंट भावना कंठ छथिन, हुनकर जन्म बौर विलेज कहै छै, बौर गाममे, घनश्यामपुर ब्लॉक दरभंगाके छथि। ओना जन्मल पलल बढ़ल बेगूसरायमे, इंजीनियरिंग केने बैंगलोरसँ, तऽ भारतीय हरेक किसिमसँ छथि। दक्षिण भारत, पूर्वी भारत, उत्तरी भारत, राजस्थानमे सेहो अखन काज कऽ रहल छथिन। तऽ कहल जाइ छै जे एहि बेरके गणतंत्र दिवसमे फ्लाइट लेफ्टिनेंट भावना कंठके शौर्य देखऽ ला भेटत। भारतीय विमान सेवामे जे राफेल विमान एलैए फ्रांससँ बनिकऽ, ओकरा कहाँदन उड़ौथिन ओ गणतंत्र दिवसके अवसर पर। आ फ्लाइट लेफ्टिनेंट भावना कंठ जे छथिन से फाइटर जेट चलबऽवला जे भारतीय वायुसेनामे प्रयोग भऽ रहल छै, पहिल बेर जे 4टा नारीके लेल गेल छलै ओहिमे सेहो छलखिन हँ। तऽ सब एहि पारके होइ चाहे ओहि पारके, हमरा अहाँके धिया छथिन तऽ सबके गौरवके बात, हमहूँ सब बहुत गौरवान्वित छी। भावनाके बहुत बहुत आशीष शुभकामना जे बेटी सब हमरा सबके नाम ऊँच करथि। भारतमे छथि, हमसब नेपाली होइतोमे मैथिल छी, तऽ एकटा मैथिलके गौरवान्वित करऽके अवसर भेट रहल छनि हुनका। अखन बहुत आगाँ जायके छनि आओर आगाँ बढ़थि से शुभकामना अइ। आ अहू पार एकटा गौरव करऽके अवसर भेटल, प्रवेश मल्लिकके मौका भेटलै। ओना कहै छै जे अब ई अपन लोकके बारेमे कनि बात करैमे मुश्किल भऽ जाइए। प्रवेश भगिना अइ अपना सबमे तऽ होइ छै ने जे परिवार बहुत बड़का भऽ जाइ छै तऽ कतहुसँ कोनो पड़ि गेल तऽ सम्बन्धे होइ छै। तऽ धियापुतासँ देखने छियै जे चौकीपर पूरा ठोकऽ लागै आ गीत गाबै, तहियासँ देखल अइ बच्चा बच्चा सब बड़ा खुशी होइए। हमर माय कहै, शायद मिथिलाके कहब अखनो छै जे धियापुता जे कोनो नीक करै छै ने तऽ बापके सिर ठाढ़ होइ छै, बापके ककाके आ मायके मामाके। ई my दिसके लोक जे रहै छै ने तकरा सबके छाती चौड़ा होइ छै। तऽ भागिन सब नीक करैए तऽ हमसब my दिसके मामा दिसके भेलियै तऽ छाती चौड़ा हेतै ओहि हिसाबसँ जे नाम तऽ लियाइ छै बाप दिससँ आ my दिसवला लोकके नाम तऽ नहि जोड़ाइ छै, ओ सरनेम जे कहै छै ताहिमे तऽ नहि जोड़ायल रहै छै, ओ तऽ नाम तऽ जोड़ायल रहै छै बाप दिसके। तऽ मल्लिक जी पाहुन छथि। ओना मिथिलाके लोक छी, मिथिला तऽ आब देखै छियै पाहुनमे गारि पढ़ऽमे रामजीके तऽ नहि छोड़ऽवला, तऽ ई रिटायर्ड अवकाश प्राप्त प्रधानाध्यापक शिक्षाकर्मी कामेश्वर मल्लिक रामजीसँ बड़का तऽ नहिए छथि। तऽ पाहुनके सिर तऽ बहुत ठाढ़ भेलनि हेँ, लेकिन पाहुन अपने छथिन से कनि हिसाब किताबमे बड़ा नीक गीतो गबै छथिन, लेकिन हुनकर गीत ओतेक सुन्दर नहि छनि। हमर भगिने सबके गीत बहुत सुन्दर अइ, तऽ ओहिमे किछु हमर दीदियोके योगदान मानऽ पड़त जे ओ बच्चेसँ बच्चाके जे सुनलकै हमर दीदी तकर प्रभाव पड़ल हेतै जेना लगैए। आ ओना मलिक घराना मिथिलाके गीत गाबऽमे बहुत प्रसिद्ध, तऽ से ताहिमे कहबै जे मल्लिकके देन नहि छै से बात नहि छै, छै, लेकिन मायो दिसके छै। हमरा सबके गाम जे छै सुगा कहै छै, ओहिमे दूटा टोल छै, एकटा पहिने मुसहरपट्टी कहै छलै आ मसुरपट्टी कहै छै, आ दोसर कहै छै भवानीपट्टी। तऽ जे परिवार भेलै जाहिमे से दीदी छै ओ भवानी दासके खानदान छै। तऽ जे कामेश्वर बाबू कामेश्वर मल्लिक जी पाहुन, अहाँके यदि लागे जे हमरे नाम अइ से बात नहि, अहाँसँ बहुत बड़का नाम छै प्रवेशके मामा नन्नाके, भवानी दासके खानदानके नाति छै, भागिन छै, सेहो विचार करबै। बड़ा खुशी लागैए जे कऽ रहल अइ ई लड़का एतेक बढ़िआँसँ सङ्घर्ष बहुत केलक, जनकपुरसँ निकलि कऽ दिल्ली पहुँच कऽ सङ्गीतके शिक्षा लेनाइ, सङ्गीत धियापुताके सिखौनाइ, तकर बाद लाइव शो जकरा कहै छै स्टेजपर कार्यक्रम केनाइ, ताहिके बाद फिल्ममे प्रकाश झाके फिल्ममे एकटा अवसर भेटल रहै, जय गंगाजल शायद अखन ई कागज सलमान खानके फिल्म के ओकरा सङ्गीतबद्ध केनाइ। हम राखि देब डिस्क्रिप्शनमे बौआ भावना कण्ठके जे शौर्य गाथा छै तकरो लिंक राखि देब, प्रवेश मल्लिक द्वारा सङ्गीतबद्ध कागजके ऑडियो ज्यूक बॉक्स एलैए ओकरो हम लिंक राखि देब डिस्क्रिप्शन बॉक्समे, जे सुनऽ चाहै छी से सुनब। तऽ बच्चा सब नीक करै छै तऽ आब तऽ कह सकै छी जे दुनू होइए। आइए नहि काल्हि सबेरमे हमर श्रीमती जीसँ गप होइत रहै जे बेटा बेटीमे अहूँ सब लोक फरक करै छै, जहिना बेटा बेटीके बापके सिर ठाढ़ होइ छै छाती चौड़ा होइ छै तहिना मायोके सिर ठाढ़ हेतै छाती चौड़ा हेतै। बेटा बेटीमे आब कोन फरक छै, माय बाप तऽ एके छै ने, एके तऽ छैहे। चर्चा कोन बातसँ उठल रहै, तिला संक्रान्तिके लाइ हमसब अखनो खाइते छी, कोनो बेसी दिनो नहि भेलै, ओना ओ लोक तऽ भरि माघ खाइ छै कहै छै, तऽ खाइए रहल छी। तऽ काल्हिखन जलखै खाय कालमे हम लाइ निकालऽ लागल रही तऽ तिलके लाइके सेहो बात भेलै तिलबाके। तऽ आब अपना सबके तऽ सनेसके चलल चलन, हम कहलियै ई अपन घरके कोन लाइ अइ, तऽ कहलखिन ई अपन घरके अइ, ई हमर नैहरसँ आयल अइ आ ई हमर दीदी ओहिठामसँ। तऽ हम कहलियै अपन घर आ साढ़ूके घर तऽ अपने होइ छै, ई तिलबा तऽ हम खा लेब। लेकिन अपना सब दिस कहै छै जे सासुरके तिलके लाइ नहि खाइ, सासुरके तिल बह पड़ै छै। तऽ खिसिया गेलखिन। आइयो काल्हिके जमानामे अहूँ सनके लोकसभ ओते दकियानूसी, जहिना माय बाप तहिना साउस ससुर, दुनू तऽ एके होइ छै। जहिना बेटीके अपन घर भऽ जाइ छै सासुर अयलाके बाद, तहिना तऽ बेटाओके सासुर अपने घर जकाँ हेबाक चाही ने। बात तऽ बिल्कुल सही छै। तऽ हम कहलियै ठीक छै, तऽ ओ हम तिलके लाइ लऽ लेलहुँ। नहि तऽ अपना सबके मिथिलामे जे छै से तऽ छैहे, काठमाण्डूके नेवार सबमे आओर कहल जाइ छै जे सासुरके तिल खेबै तऽ माघे संक्रान्तिके दिन सासुरके सनेस खेबै तऽ ओ बहुत खराब ओकर कहल जाइ छै। आ ओना नेवार सबके किछु जे चलन छै से तऽ सिमरौनगढ़सँ आयल कर्नाट वंशीय अपने लोकसब छथिए, जे स्थितिमलके थिति बसावला जे ओ बृहस्पति संहिताके आधार पर, याज्ञवल्क्य संहिताके आधार पर जे नियम बनौलखिन सेहो तऽ मिथिलाएके महोत्तरिएके पंडीजी सब रहथिन, तऽ मिलैत जुलैत छै, तहू लेल हेतै। तऽ बेटा बेटीमे फरक नहि करऽके, लेकिन आदत जे छै ने बड़ा मुश्किल होइ छै, तऽ आदतसँ निकलऽमे कोशिश हरदम करैत रहक चाही, टोकैत रहक चाही, टोकनाइयो जरूरी होइ छै। आ किछु खबर ई बेटा बेटिएके बात भेल तऽ दूर देशके बात सेहो उत्साहवर्धक अइ। अमेरिकामे संसारके सबसँ शक्तिशाली, सबसँ सम्पन्न देशके उपराष्ट्रपतिमे कमला देवी हैरिस निर्वाचित भेलथि हँ। अमेरिकाके इतिहासमे पहिल बेर एकटा महिला उपराष्ट्रपति, तऽ सब अमेरिकीके लेल गौरवके बात छै। काल्हिके शपथ ग्रहण यूट्यूबमे सेहो छै, अहाँ सब यदि देखबै, टीवीमे यदि छुटि गेल होय तऽ सबके आकर्षणके केन्द्र रहथिन ओ। कला तऽ ओ एकटा इतिहास बनाबि रहल छथिन नारी सशक्तिकरणके। राष्ट्रपतिके उम्मीदवार रहथि हिलारी क्लिंटन, जीत नहि सकली ओ, सीनेटरके रूपमे ओहिठामके प्रधानमंत्रिए जकाँ पद होइ छै सेक्रेटरी ऑफ स्टेट, ताहिके मे ओ रहली, मुदा उपराष्ट्रपतिके रूपमे जो बाइडेनके साथ कमला देवी हैरिस एलखिन हँ। मायके तरफसँ दक्षिण एशियाली मूल तमिलनाडुके, आ बाबूजीके तरफसँ अफ्रीकी मूल। तऽ एक अर्थमे कहबै आइ काल्हि जे ग्लोबल सिटीजनके बात भऽ रहल छै, जे संसार भरि वसुधैव कुटुम्बकम, ओना अपना सबके पुरखा बहुत पहिने कहि गेल, अखन फेरसँ ई बात चर्चा आबि रहल छै। तऽ ताहि किसिमके व्यक्तित्व, पढ़ल लिखल आ बहुत सचेत किसिमके, तऽ से जे भेलै ओहो एकटा खुशीके बात। कतहु संसारमे कतहु कोनो एकटा नस्लवादके विरुद्ध, पितृसत्तात्मक शक्ति संरचनाके विरुद्ध, जातीयताके विरुद्ध, विभेदके विरुद्ध जे कोनो आवाज बुलन्द होइ तऽ संसारके सब कमजोर वर्गके, उत्पीड़ित वर्गके, पीड़ित वर्गके ओहिमे किछु खुशियाली जरूर होइ छै। तऽ दूर देशसँ सेहो खुशीके बात अइ। लेकिन एतेक होइतोमे ई नहि बिसरी जे अपना सबके समाजमे खास कऽ कऽ मिथिलामे जे देखबै, एहि पार होय या ओहि पार होय, जातीयताके बात, पितृसत्तात्मक बात, ई बात सब राजनीति अपन जगह पर छै, सुशासन सेहो चाही, गरीबी निवारण सेहो चाही, विकासके काज सब सेहो होइ, सहशासन सेहो होइ, सहभागिता होइ। लेकिन एकटा बहुत ध्यान देबऽवला जे बात अइ, एकटा जातीयताके बात, जे ई कतबो कहबै जे नहि आब तऽ सब गोटे नागरिक भऽ गेली, लेकिन 3-4 हजार वर्षके इतिहास सब नागरिक समान कोनो कागज पर किताबमे संविधानमे लिख देलासँ नहि भऽ जाइ छै। ओकरा लेल निरन्तर संघर्ष आ निरन्तर समानुभूति, संघर्ष जे पीड़ित पक्ष छै तकरासँ आ समानुभूति जे अपने पीड़ित नहियो छी लेकिन जकरा संरचनात्मक लाभ भेटल अइ तकरा तऽ समानुभूति चाही। आ दोसर ई धार्मिक आधार पर खास कऽ कऽ ओहि पार जे ई हिन्दुत्वके एकटा हवा एलैए ताहिके चलते एक तऽ ओहिना मुसलमान सबके जे बँटवारा भेलै सन 1947के बाद, लघुताभास जे भारतमे रहि गेल मुसलमान तिनका सबमे भऽ गेलै। आ ओहिपर आओर थपैत प्रयत्न करक चाही जे केना बराबरीके सम्मानजनक स्थानमे लाबी। भारत एकटा प्रयोग छै, भारत एक खोज कहि कऽ श्याम बेनेगल शायद टी वी सीरियल बनेने रहथिन, लेकिन ई खोज नहि प्रयोग छै। डिस्कवरी कहने छथिन जवाहरलाल नेहरू, इन्वेंशन नहि लेकिन डिस्कवरी, किछु पुरान किछु नया। तऽ एहि प्रयोगमे सांसारिकताके सेक्युलरिज्मके छै। भारतके किछु तथ्यांक यदि अहाँ देखबै तऽ अधिकांश मुसलमानके जे अवस्था छै से दलितसँ गेल गुजरल छै। आ ओहो मुसलमानोमे असराफ कहै छै ओकरा सबके किछु अवस्था नीक हेतै, लेकिन पसमंदा मुसलमान जकर कहै छै ओकर हालत देखबै तऽ दलितोमे महादलित जकरा कहल जाइ छै ताहि किसिमके अवस्था छै। आ ई हिन्दुत्वके राजनीतिके चलते जे एकटा कठिन, देखियौ तऽ 1015 1200 वर्ष मुसलमान शासन रहलै तऽ हिन्दुत्व हिन्दू धर्म खतरामे नहि रहै, हिन्दू कहियो खतरामे नहि रहलै। 150 200 वर्ष अंग्रेज शासन केलकै तऽ कहियो हिन्दू खतरामे नहि रहै। आ ई कोन कारण छै जे स्वतंत्रता होइते हिन्दू खतरामे भऽ गेलै? कतऽसँ केना कऽ कते असुरक्षित महसूस करऽ लगलियै? असुरक्षित महसूस तऽ जे अल्पसंख्यक, संख्यात्मके अल्पसंख्यक नहि, राजनीतिक रूपसँ प्रतिनिधित्वके रूपसँ 4टा अङ्ग कहल गेल छै राज्यके, कार्यपालिका, मोदीजीके मन्त्रिपरिषदमे कतेक मुसलमान छथिन, राजनीतिक दलके कार्य समितिमे कतेक मुसलमान, विधायिकामे प्रतिनिधित्व जनसंख्या अनुपात मुसलमानके भऽ रहल छै कि नहि। तहिना न्यायपालिकामे मुसलमानके अवस्था की छै, जकरा चारिम अङ्ग कहल जाइ छै। मीडियामे प्रेसमे 24 घण्टा पाकिस्तान पाकिस्तान जाओ पाकिस्तान जाओ रटैत रहै छै भारतीय मीडिया। मतलब भारतीय मीडिया भारतीय प्रजातन्त्रके कलङ्क भऽ गेल छै। से बात तऽ अर्णव गेटके जखन बात एलैए ताहिमे तऽ कतेको ओहि पारके जे लोक छी से तऽ जानिते हेबै, ओहू पारवला खास कऽ कऽ मिथिला क्षेत्रमे नेपाली टेलीविजनसँ कनि विद्वेष मधेश विद्रोहके बाद भऽ गेल छै जे हमरा सबके बाते नहि करैए तऽ हम ई टी वी के देखब, तऽ भारतेके देखऽके किछु चलन छै तऽ जानिते हेबै। तऽ आ अपनो नेपालो नेपालीय मिथिलामे सेहो जे ई दुर्भाव मुसलमानके प्रति चाहे नेपाली ईसाईके प्रति एहि सबसँ बचऽके एकटा समभाव आधारित कहबै जे नहि, सऊदी अरेबियामे तऽ नहि अधिकार देने छै हिन्दूके, पाकिस्तानमे तऽ नहि देने छै, बांग्लादेशमे तऽ नहि देने छै। अरे बाबा, तुलना दोसर सबसँ अपनासँ खराबसँ तुलना नहि करियौ ने, नीक बनके अपनाके अपनेसँ तुलना करू जे अपने समाजमे कतेक इज्जत देने छलियै, कतेक इज्जत भेटै छल। औरंगजेबके टाइममे हिन्दुत्व खतरामे नहि रहै, हिन्दू धर्म खतरामे नहि रहै, ओकर ओतेक मंत्री सेनापति हिन्दू रहै, आ आइ आबि कऽ कहै छै हिन्दू खतरामे अइ। देखियौ तऽ ई कोनो तर्क छै? एहिमे एहि बातमे किछु छै? तऽ ई बातके सेहो हम बेर बेर उठबैत रहै छी जे समाजके मूलतः सामञ्जस्य गांधी सनके आदमी आइंस्टाइन जे कहने रहथिन जे आबऽवला पुस्ताके विश्वास नहि हेतै जे एहनो हाड़ मांसके आदमी एहि पृथ्वीपर सच्चेके जीवित रहै आ चललै से नहि। तऽ से आइंस्टाइन सन व्यक्तिके स्वीकार करऽ पड़ल रहलै। ओहि किसिमके भारतमे देखियौ अखन ओहि किसिमके व्यक्तिके हत्याराके पूजा करऽके अवस्था भऽ गेल छै। तऽ ई एहि ई एक दोसरके प्रति दुर्भाव जे हेतै तऽ पतनके रास्ता पकड़तै। आ भारत सन राष्ट्र यदि पतनके रास्ता पकड़तै तऽ ओ सिर्फ भारतके बात नहि रहतै, मानवीयता पर संकट आबऽ सकै छै। ताहि किसिमके एकटा प्रयोग छै, लोकतन्त्रके प्रयोग जे भारतमे छै से सफल भेनाइ भारतीयके लेल मात्रे नहि, संसार भरिके लोकतन्त्रमे विश्वास राखऽवलाके लेल, मानव अधिकारके मे विश्वास राखऽवलाके लेल महत्वपूर्ण प्रयोग छै। से कहैत पुनः एक पटक भारतीय मित्र सबके गणतन्त्र दिवसके शुभकामना। आ पुनः फेर कहब, ओना टीका आबि रहल अइ मुदा बहुत कम अइ, बेसीसँ बेसी 4 लाख लोक गोटेके भेटतै एखन जे आयलैए से। तऽ कायम राखी, अपन सावधान रही। सबके पुनः पुनः प्रणाम।